तोरी बहिनी एहि बुढ़िया के समझावे पड़ते। ए बुढ़िया, की बाजि रहल छै? ई तोहर पुतहु नहि, हमर बाउ छै। रे, उल्टा सीधा नहीं बजिए ना तो चप्पल फेंक के मुंह नाप लेबौ। ई हमर पुतौ छी आ हमरा पुतौ के लेके तू एता से चल जेबी? तोर एते मजाल! मारबौ एके चक्का के मुंह लाल क देबौ, बजर खसुआ नहीं त। ए, तू अपने मने मारबही। एकरा से हमरा 5 साल पहले शादी भेल है। 5 साल पहले तोहर शादी भेल? की बात? के छै ई? के छै रे? क्या? भाई, के छै ई छोरा? ई हमर कनिया के हाथ पकड़ने छै। रे बौआ, हम की जानी गेली छड़ा किया छै। ई जखन से आलै या तखन से कहै छै हमर बौ या, आ कनिया के लेके भागल जाइ छलै तऽ हम रख लियै या। रे, हाथ हाथ केना छोड़बी? हमर कनिया है। तोहर कनिया हो? हाँ। गई, ई पागल पुगल भऽ गेलै की? कहै कहै छियो। अरे, एकरा साथ हमरा शादी बियाह भेलै हन तऽ सब तोहर कनिया के। अरे चाचा, ई अहाँके मौगी नहीं है, ई हमर मौगी है। तोहर मौगी केना भेलो रे? अहाँके झूठे के शादी करे लग अहाँके मिता 25,000 रुपया महीना। झूठे के शादी होइ छै रे? कपार पर धक धक, झूठे के शादी होइ छै रे? कोन 25,000 रे? हमरा कहलक कि हर महीना तोरा 25,000 रुपया दे तू तो अपन मौगी एकरा दे दे। मीता कहने छलै 25,000 रुपया वाला बात। एकरा से पूछल। हे, इमहर आ। कहलियौ, तोहर बाप बीमार रहै छौ की? नहीं। तऽ फेर मीता हमर कहै छलै कि तोहर बाप के हर महीना 25,000 रुपया दै के छै। ई केकरा 25,000 दै वाला बात कहै छलै हन? के दैया, के दैया? हमर बाप तऽ 5 साल पहिले मरि गेलै आ उ 25,000 रुपया तऽ हमरा बाप के नहि, हमरा साल के दै छल। ये हमर घर वाला, हमर राजा जी है, ये हमरा मंगलसूत्र डाल दे है। हाँ। ई तोहर घर वाला छौ? हाँ, ये हमरा घर वाला छै। तऽ जब तोरा हमरा साथ बियाह शादी भेलै तऽ किया ने कहली कि तू शादीशुदा औरत छी के? ई तऽ अहाँके दोस्त कहले छलै कि नहि बताबेला। अच्छा, तऽ के मतलब ई सारा कैल धैल हमर मीता के छै। उएह जानि बुझि कऽ हमरा फसेलकै बियाहल मौगी के साथ। ओकरे से पूछल जेतै कि आखिर किया एते बड़का गद्दारी केलकै हमरा साथ। मुँह कथी देखी छै? एते दिन ओनाहिते रखल के 25,000 रुपया लऽ के जाबी, चल। बढ़नी लेकर नहीं हम झाँटबै जे 25,000 रुपया देबै। चल तू कनका। पिया तोहर बनरी, तू बनरी गे, गाछ पर से कूदलो, टूटल टेंगरी गे। पिया तोहर बनरी, तू टांग बनरी। तऽ हम तोड़ब मीता, टांग हम तोड़ब। जा। आइयो कते घटिया आदमी छी। ऐं, अहाँके हम भाई बुझै छलहुँ हँ, ऐं, और अहाँ एते बड़का छलबाजी हमरा साथ करब? ऐं? अरे बा, की बात भऽ गेलै मीता जे एते खिसियाल छियै यहाँ? आँय? एगो बात कहू अहाँ, जब अहाँके पता छलै हम कि मौगी शादीशुदा मौगी छै, शादीशुदा छै, एकरा बियाह शादी भेल छै, ऐं, तब अहाँ एकरा साथे हमरा किया फंसवा देलहुँ? बुझहक तऽ अहाँके नहि पता। अरे, हमरा कतऽ से पता लगतै? अहाँ कहबे नहि कलियै, कोई कहबे नहि केलकै, तऽ हम की जान गेलियै कि शादीशुदा मौगी छै। अरे, 25,000 वाला बात जे कहै छलहुँ तऽ एकरे अकाउंट पर कहै छलहुँ ने भेजै ले। अरे, 25,000 रुपया तऽ अहाँ कहलियै मौगी के बाप के दै के है कि अहाँ ई थोड़े कहलियै कि एकरा सै के दै के है। देखियौ, ओ तऽ झूठ बाजि के हम कहलहुँ अहाँके ताकि अहाँ यौ भेज देबै। यौ, शादी बियाह कहीं झूठ बाजि कऽ भेलै हन? यौ मीता, शादी बियाह में झूठ एक से बाजिए पड़ै छै आ जब तक झूठ नहि बजै छै तब तक बियाह शादी भेबे नहि करै छै। तऽ ताहि दुआरे झूठ बाजि कऽ बियाह करै छै तऽ तुरंत बियाह भेलै आ तुरंत तलाक भऽ रहलै हन। हाँ, जेना झूठ बाजि कऽ कखनो बियाह शादी करबाक चाही? ए, हमरो बियाह में हमर बाबू झूठ बाजल है। आ, पूछ आइए, अहाँके देखा सुनी करे ला हमर बाबू गेल छल तऽ हमरा बारे में हमर बाबू की कहलक? कि अहाँ इंजीनियर छियै। इंजीनियर छियै। आ छियै कथी हम? कुत्ता बिलाइ। कुत्ता बिलाइ। बुझा बुझा, केहन बात बाजै छी। अहाँके से भेलहुँ ये जे भी कुछ छियै, लेकिन अहाँके से छी। हैं, आ ओतबे ने मीता, अहाँ कतऽ छी? हैं, अरे, एक हमर जे बियाह भेल छलै तऽ एकर बहिन के फोटो देखेने छलै आ भेलै केकरा से? तऽ ई भुटिया मौगी से। हैं। अहाँ साथ में एते भेल तऽ उएह के बदला हमरा लऽ रहल छी की? अरे, देखियौ, सच सच अहाँके कहबाक चाही। आ देखियौ हमर मायके ई बीमारियाह छै, हैं, कखन छै नहि छै। डॉक्टर कहलकै एकरा टेंशन नहि दै लए और बुझाइया ई बुढ़िया के सब बात पता लागि गेलै, ताहि दुआरे ई कहि रहल छै। माय, माय, नहि कम, की करबही, जे कपार में लिखल रहै छै सएह हेतै। अगे, हमरा हमरा कोला मारै छै तू? तोरा कहले चिकन मौगी से बियाह क के लावे ला के बियाह से बियाह क के चल अइले। आय, तोरा दौर दुनिया में कतौ नहीं मिलल लड़की से ये से बियाह क ले ले। आय हे भगवान, की कर कहलियो, हमरा तऽ ई ने फंसा देलक हैया ई मीता। इएह ई नहि कहलकै जे ई बियाहल मौगी छै ई तऽ कहलकै कुमारि छै हट हट दे तू तोरा पिलुआ फरतौ कीड़ा फरतौ एक जन्म में की कैले से भुटवा भुटिया भेले बंगरा बंगरी भेले टरका टरकी भेले आय आइ जन्म में हमरा भोला भोला बेटा के जब फंसा देले ह त लुखी में जाला भोता जा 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 केहन गारि दै छी नहि काकी नहि दियौ केहन गारि दै छी आइए जाहि समय में अहाँके बेटा के बियाह करा देलहुँ ओहि समय में आशीर्वाद देलहुँ बौआ नहाइतो केस नहि टूटे हैं आ अखन हमरा एहन एहन शराब दऽ रहल ओहि छी समय नीक काज कैले हमरा बेटा के बियाह शादी करा देले भोला वाला बेटा के आ ई नहीं तू कहली जे हम तोरा बेटा के फंसा देली हमरा मजर खान सौ कर फुटा नहीं त ओहि त शराब दै छो तोरा कहियो नीक नहीं होतो जा भऽ जा गेलै, जा भऽ गेलै, छोड़ि यौ दियौ, छोड़ि मीता यौ यौ उस दिन याद करू हाँ बार बार अहाँ फोन कऽ के हमरा परेशान केने रहै छलहुँ मीता अहाँ कतौ लड़की देखियौ ने हमरा बियाह करा दिअ ने हाँ आ मंदिर पर केना कानै छलियै कहै छलियै हमरा माय के सपना है कि हमर बियाह देखी हाँ आ जब करा देलहुँ तब हमरा एते बड़का उल्हन उपराग दऽ रहल छी उ सब बात छोड़ा पितिया जे 25000 रुपया छै से हमरा दे दिया अरे भाई जो न रहो जो न बहू के लऽ के जो न मेटर कहाँ सुलझा रहल छै अखन हाँ जो अखन जो तोरा बहू के लऽ नीक नहीं हेतो पितिया देखिया साँचो में तोरा कीड़ा पड़तो चलू अरे रौ बा उमरो से हमरा शराप दऽ रहल यऽ ई उमरो से शराप दऽ रहल यऽ आ यौ दुनू तरफ से हमरा जेना लागे बाबाजी के बेल हाथे हाथे गेल बजर खसुआ आरो कहलियौ। 10,000 के लोभी कर ले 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 10,000 रुपया चुप रहना चुप रहना मेटर अझरा गेलै अखन देखै नहि छी हाँ, कहलियो मैं चिंता नहीं कर तू चिंता नहीं कर अरे क्या बेर ने हम तोरा कहलियो कि शादी बियाह तऽ ऊपर से जोड़ी बनि कऽ अबै छै हमरा कपारमे बियाह लिखले नहि छै आ हमरा कपारमे की रहतै आँय हम एते उमर हमर भऽ गेलै तऽ तू कहै छी बेटाके बियाह नहि भेल हन अरे हमरे सन सन कतेको छै जे मुँह बेने छै जे घटक अबै आ बियाह शादी होइ आँय आ एको गो घटक नहि अबै छै दिन प्रतिदिन लड़कीके जनसंख्या कते कम भेल जाइ छै तऽ बेटावला सबके बियाह कतऽ हेतै आँय कतऽसँ लड़का सबके बियाह हेतै जब लड़किए नहि रहतै तऽ लड़काके बियाह कतऽसँ हेतै लोक गर्भेमे बेटीके मारने जाइ छै आँय तऽ जब बेटी रहबे नहि करतै तऽ कतऽसँ बियाह हेतै तऽ ताहि दुआरे कोनो बात नहि मिता हँ मिता हँ हँ तामस पीतमे आवेशमे आबि कऽ जे छै से अहाँके उल्टा पुल्टा कहि देलहुँ अहाँ तऽ अपना भरि प्रयास केलियै लेकिन जे छै से सफल नहि भेलै लेकिन एगो बात कहै छी मिता शादी बियाहमे कखनो झूठ बाजि कऽ बियाह नहि करेबाक चाही कियाकि बादमे जब सच पता लगै छै तऽ रिश्ता जे छै से रास्तामे बदलि जाइ छै बुझलियै आओर इंसान भटकि जाइ छै ताहि दुआरे शादी बियाह सच बाजि कऽ करी देख लेलियै दर्शक बंधु आइ काल्हि शादी बियाह होइमे कते कठिनाइ भऽ रहलै हन आओर एहि सबके पीछे छै भ्रूण हत्या आइ काल्हि बेटीके लोक गर्भेमे मारि रहलै हन एना नहि हेबाक चाही ताहि दुआरे कहै छी जे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बेटीके कखनो भी भ्रूण हत्या नहि करबाक चाही बेटीके गर्भमे नहि मारबाक चाही तऽ दर्शक बंधु केहन लागल अहाँके कहानी ई कहानी अगर नीक लागल हुए तऽ एकरा ज़्यादा से ज़्यादा लाइक करब वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब Facebook page A M film production के फॉलो करब फेर मिलब कोनो नया कहानी लऽ कऽ एक साथ जय मिथिला जय मैथिली।